हैं ए ससुर जी प्रणाम। कथी कहलिए? अहाँके बेटी के लऽ आउ। आयो बेटी के राख नहीं सकै छियै। हम नहीं लेब अहाँके बेटी के। कथी ला? एखन किलो पाउडर खा जाइए। हाँ, आधा किलो के लिपस्टिक ओते हम कहाँ से लाऊ? सब दिन कहतो कमाइला राखू, एगो बेटी के खियाब नहीं सकै छी। तोरी के बेटी के लऽ जाओ। बेटी अहाँके तऽ अहाँ राखू। हाँ रे, हम घर वाली के जे रखने रहै छी, सब दिन कतौ कमाइला, सब दिन कतौ कमाइला, हम कमाउ कैला रे? धिया पुता के पठा देने छी ससुराल। आ 7-8 गो दोस्त बनेने छियै। कोई दिल्ली से अबै छै, कोई पंजाब से अबै छै, कोई बॉम्बे से अबै छै। ओकरा लग जाकर जब ये आयल ढौआ रहल जेबी में, ओकरा ओए जाकर खैली नाश्ता पानी सब चीज से। उ गेल तऽ उ आयल, उ गेल तऽ उ आयल। हमर जीवन ओहिना कटि रहल है। और थप में हम घर वाली के टेंशन लो, मुदा भूखो लागल है। आइ केकरा ओए जाय खाय? हाँ, मंगला दोष रे, मंगला दोष से आयल दिल्ली से, एते गरमाइल है, कते पाई कमाई है। रोजो रही किछु ने किछु स्पेशल बनल। जाइ छी ओकरे घरे खा के, भूख लगले है, कैस कऽ देबै चाटि कऽ आ कतहु जाकऽ पलटि जाय। कमाई के कोन जरूरी है? जाय पड़ले दोसे के ओहिठाम। कखन गेले चौक दिस घूम, अखन धरि ला घूमते है। कखनी खाना बना के धलिए माछ भात के दैया गेले से गेले है। कहियो जे कहती सवेरे बैस के खा ले, एकरा तऽ बरबदिया समय लागल है। जते तऽ हाली औते नहीं घूम कर। दोस्त छियौ यो दोस्त। कान कान से फेर ई पेट पर साट पै गेली गे दैया। ओते के खाइ छै किनका से तो ओकरा मनो नहीं भरी है। कहलिए दोस्त घरे न है। दोस्त यो घरे नहीं छी? न है घरे। जा कतऽ गेलै दोस्त? दोस्त आब कतौ गेलै या कहि के नहीं गेलै या? ए कहि के नहीं गेलै या? नहीं। बुझाइए चौक दिशा होते। और ठीके है, एगो जरूरी काम छला। हमरा से होय वाला है? नहीं, अहाँ से तो नहीं होय वाला है। दोसर से जाइ छी, भेटतै तऽ कहबै। ठीक है, जाओ। होतै तऽ जाइ छी। जल्दी है ना, 2 टका जाइ छी छी छी। दोस्ती ने। हाँ। माछ बनेने छियै? हम तऽ बुझते छलियै जे अहाँ बुझि जेबै, कैला कि हमरा घरे कहियो निमन खाना बनी है तऽ अहाँके नाक धरि लए चलि जाइए। ओहि दिन हमे बिलाइ रही ना। ये दोस्ती ने, ये अहाँ हाथ के माछ भरि टोला गम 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 करैत रहै छै। हाँ, और गमक जे हमरा नाक में गेल ना, खींच के लऽ अबै आ दोस्त जे रहितै। हाँ। तखन तऽ कहैत बैसू दोस्त, जरे बैस के खैतियै। दोस्त ना है तऽ की भेलै, हमहूँ खियाब की। हाँ, कते नीक दोस्ती नी हमर। देखियौ, अहाँके संस्कार जे है ने, सब बुझै छी भरि गाँव के लोक। केकरो अहाँ भूखल थोड़ी जाय दै छियै। ना, अहूँ के खियाब दोस्त, मुदा भात बाकी है, माछ मात्रे बनल है। ए माछ मात्रे बनल? हाँ, कनी देर अहाँके बैसऽ पड़त। हाँ तऽ बैसबै की हे, मुदा जल्दी करू, कनी भूख लागल है। ठीक है, बनबै छी, बैसू। हमर लाउ लाउ। अरे कते देर लगतै भात बनऽ में? कहलियै दोस्त। हैं? सुनू ना कनी। हाँ। कहले अरवा चाउर के भात खाए कि उसना के? ए, माछ है ना, उसना चाउर के बनाओ ना। उसना के खाबे दोस्त? ठीक है, बनबै छी। माछ आ उसना चाउर के भात, आहा। दोस्त, कहले बासमती के बनी कि कतरनी के? ओ बाऊ, बासमती बनाओ ना। बासमती के बना दिया। उसना तो नहीं होत बासमती। हाय की। ये बासमती कहीं उसना भेलै? हमरा घर में कथू के कमी नहीं दोस्त, खाली अहाँ एक बार बाजू ना। बना बना बना। ठीक है, ठीक। जल्दी कर, भूख लागल है। दोस्त, खाली चूल्ही के आंच पर बना दी कि गैस के? वाओ, चूल्ही पर बेसी देर लगे है, गैस पर बना। गैस पर बनैया? गैस पर बना। ठीक है, गैस पर, गैस पर। गैस पर जल्दी बनते। दोस्त, बसौआ भात खाबी कि बैठा हुआ? ओ वाओ, अरे पूछो पर जल्दी से बनाओ ना। अरे अहाँ बाजू ना, कोन भात खाए? पसौआ। बसौआ भात खाए दोस्त? हाँ। ठीक है, ठीक है। कहली दोस्त, बाबू। कहली तसला जे होइया ओहिमे बना दू कि टोपला में बना दू? अहाँके भात हम नहीं खाइ छी, बड़ झंझट है अहाँके भात में। एना करू। हाँ। माछ जे है ना, हाँ। रोटियो जोड़े नीक लगै छै, रोटी बना।